देखियौ, आइ हम तीसी भुजै छियै। तीसी अहाँसभ केना भुजै छी से हमरा बतायब। हम तीसी, धनी, मिरचाइ, तेजपात एतेक चीज देलियैए। एकरा हम भुजबै पहिने। आ तीसी तऽ शुरूसँ अन्त तक पट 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 करिते रहै छै, से तऽ अहाँसभ बुझै छियै। सभ भुजैत हैब, सभ बनबैत हैब। लेकिन अहाँसभ केना केना बनबै छियै, की मिलबै छियै? हम तऽ धन्नी, मिरचाइ, तेजपात देलियै आ भुजै छियै एकरा। तकर बाद फेर भूजि कऽ कुटबै। तकर बाद आइ हम तीसीके से चटनी बनेबै। भुजा रहल छै। सुनियौ आवाज अहाँके, केना पट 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 तीसी करै छै। सुनियौ, ई शुरूसँ अन्त तक पटपटाइते रहै छै। जहन सोन सोन सुगन्ध निकलऽ लागत तऽ बुझबै कि तीसी भऽ गेल। देखू अहाँसभ, तीसीके बुकनी भऽ गेल या बुकनी हम कऽ लेलहुँ। एकरा आब हम चटनी बनेबै। चटनीमे हम देबै झौआ नेबो, हरियर मिरचाइ, नेबो, झौआ नेबो। झौआ नेबो रहए तऽ बेसी नीक, नहि तऽ आनो नेबो अहाँ दऽ सकै छियै। हरियर मिरचाइ, नून, तेल आ पानि। पानिमे पहिने सानि लेबै तऽ पाछू देबै तेल। देखैत रहियौ अहाँसभ, हम बनबै छियै से देखियौ ध्यानसँ। देखू, ओहिमे देलियै हरियर मिरचाइ, नून। पहिने पानि देबै, तकर बाद एकरा हम सानि कऽ तखन नेबो आ काँच तेल देबै एहिमे। देखू, अहाँसभ कोन तरीकासँ एकरा कनिक दोखरले पिसलियै, बहुत मेहसी मेही नहि पिसबै तऽ ई तेल तेलहन छियै, तेल छोड़ि दै छै तऽ खराब भऽ जाइ छै टेस्ट, अहाँके स्वाद बढ़िआँ नहि लागत। देखू, देखू, नेबो देबै कनि। ओ सुगन्धवला झौआ नेबो छोट छोट छै ने, तऽ सुगन्ध हेतै, रस नहि हेतै। तेँ हम कनि कागजी नेबो ओहिमे सेहो दऽ दै छियै जे खट्टा हेतै, ताहि लए खट्टा लए कागजी नेबो देलियै। आ हैया झौआ नेबो देलियै सुगन्ध लए। देखियौ, हैया झौआ नेबो, झौआ नेबो छियै। बिआ हटा दियौ ओकरा, बिआ हटा देबै। बिआ खसि पड़लै हमरासँ। देलियै, ओकरा मिला देलियै। आब आब एहिमे हम से काँच तेल देबै। अहाँके मोन हुए तऽ एहनो राखि सकै छी, मोन हुए तऽ कनि आओर ढील कऽ सकै छी। हम कनि ढील करब एकरा, किएकि थोड़े कालमे ओ पानि सोखि लेत, तर हम कनि ढील करब। हमरा कनि ओहने नीक लगैए तऽ हम ओहने कनि बनायब। देखू, तीसीके चटनी तैयार भऽ गेल, तैयार भऽ गेल तीसीके चटनी। आब एकरा अहाँ खाउ, भात सङ्गे खाइ, रोटी सङ्गे खाइ, जेना नीक लगैत हुए तेना खाउ। आ तीसी कुटलहुँ तऽ तीसी सजमनि बनाउ, तीसीके से कटहर बनाउ, तीसी कटहर। लेकिन हम आइ चटनिए खायब बस। हमरा चटनिए खायके मोन अइ तऽ आइ हम चटनिए खायब।